हाँ तऽ तोहर समस्या हम बुझी छियो, तोरा बाल बच्चा नहीं होय ताहि दुआरे एला है ने? हाँ बाबा। कनिया, बच्चा हेतो तोरा केना? शरीर तऽ हाथी लेखा हो, तऽ केना होतो धिया पुता? कहा तऽ तू ही। बाबा, ओ चीज हमहूँ बुझै छी, ओही दुआरे तऽ हम एकरा लऽ एलियै। आब इहे कोनो उपाय कहू ने। देखो, हमर देल जड़ी बूटी तोरा पर कोनो काम नहीं करतो। आब एकेटा उपाय है, तू 4 बजे भोर में उठ के आ दौगा, तब शरीर लटतो, तब देह में बाल बच्चा हो। बाबा। हाँ। 4 बजे उठ के हमरा ओते दौड़ा नहीं होते, बल्कि हम एक साँझ नहीं खेबे। एकर जे जड़ी बूटी है एते खाए के जगह में हम एते खा लेब, लेकिन दौड़ा तऽ नहीं। कनिया, हमहूँ कहै छियो, हमरा बुते नहीं होतो, तू बड असकती छा। पहिने जा, फुर्ती में आबा 2 महीना के बाद, तब हम कोनो उपाय लगब। जा। बाबा, हम एकरा ला बहुते आस लेके, बहुते नाम सुनै छियै हमरा नैहरा में, हमरा ससुरा में सब डरते डरे ई गप। तऽ नाम सुनी छा तऽ हम जे कहै छियो से करा, आ 2 महीना के बाद अइहा, तब हम देख देबो बढ़िया से होती नहीं। आ ओहि के सिवा कोनो दोसर उपाय नहीं है? नहीं है। तोरा लागे कोन उपाय? गोर लगै छी। आ खुशी रह, खुशी रह। बाबा। जा आ बौआ, आ उठा उठा, कथी भेलो? केला कनी छा आय? तोरा लोग कैला आवे तो नेता। बैठा, तू बढ़िया से उठ के बैठा था। आ की की बात हो, सब बात हमरा खोल के कहा। चप्पल खोल लिया। हाँ, चप्पल खोल के बैठा। काकी, हाँ कनिया, अहाँ कोन काम से आयल छी? है कनिया, जाना तू घरे, एहि जगह के भारी होती लगी था। तोरा कोनो दोसर उपाय तऽ नहीं है? नहीं कोनो उपाय। दौड़ा 4 महीना तक तू कोई के जगह अकेले छपने हबा। बाबा, जाइ छी तऽ हम 2 महीना हाँ बाद। जा ना तू। गोर लगै छी। हाँ, कहा था तोरा कथी भेलो हा? हमरा कथू नहीं भेला। का? हमरा घरवाली के बड़का समस्या है। ए, समस्या है? हाँ। ठीक है, हम देख दै छियै, टेंशन नहीं ला। हे बाबा, जहिया से बियाह शादी भेल गो, एको गो बाल बच्चा नहीं है अखन तक। आ गांव समाज के लोग सब बझनिया बझनिया कह के बड़ ताना मारे है। एहि दुखियारी पे एक नजर देख दियो। तू सब कन्या एको रत्ती टेंशन नहीं ला, हमरा ला चलि आला नहीं, सब दुख हम हरि लेबो, टेंशन नहीं ला तू सब। आ कनी देर हमरा देखा दाता। देखा देखा, ओ बाबा हो, ओ बाबा। हाँ। सुनलिए जे काने बेटे होई, तोरा से देखबै तोरा। है, हम देखबे का दुन बेटा नहीं होते, ई बात तो भ नहीं सके हबा। जवानी होता। देख बौआ, तू अखुनते हदैर गेले रे, एगो भेलू तऽ नहीं भेलौ, फर्स्टे बेजी तोरा दूगो चाहिए। कहलिए नहीं बाबा। जोरे भइल। चुप नहीं है, एको गो बाल बच्चा तबे हमरा होत तऽ दुनिया के मुंह पर चिपी साइट देबै हम। हाँ बाबा, हे जेकरो सार के खाए के उपाय नहीं, सेहो सार हमरा बहू के बझनिया कहिया। सार के हम दे चलिए खेत में काम, से सार सब। आब नहीं मारतो तना तोरा से है ने? जते पाई लगते पाई हम गुंडी जी का उड़ा देने छी। पार्टी तक कसगरे लगे हाथ देखी छी। हे बाबा, हे जल्दी कर, टुक टाक लब हो सुति रहल बाबा हो। बाबा हो सार बाबा हाथ तोड़ देलक। ए, एते जोर से पीटते बाबा। उ त कमे कस के लगलो न त मार चल, उठ उठ ऐसे उठ। तोरा मिर्गी चलि आयल छल, ताहि दुआरे हमरा कह। हमरा मिर्गी आबि आय। गोटा मिर्गी नहीं आयल छलै बाबा जी, सब वहाँ का देखै। हां। तू बुझै छी कथी आयल छलिया? देवता आयल छले देवता, लेकिन तू तेकरा भगा देलिया। बाबा बाबा। चप्पल सुंघा देले ताहि दुआरे भागि गेला। ओ मिर्गी अभी हमरा आय। ई मर्दबा पागल है, कनी गौर रहबो। हम पागल के नहीं ठीक करै छियै, जेकरा धिया पुता नहीं होय तेकरा देखै छियै। पहिले एकरा रांची पठावा, तब लऽ के अइहा। बाबा, घर वाला उहे है तऽ केकरा बड़ लऽ नीक के छी हम। हमरा तू चप्पल सुंघ बिछा और खुनते हम। एक माफी मांग लियौ न। ला। देखी छो मन में घमंडी कते है। जा जाइ छी हम घर। हो बाबा हो। हाँ, कथी बाबा? कहाँ कहाँ कुछो कहै छ तू तऽ। हे देख मर्दबा, ओहनो समाज के तना सुन सुन के हम पगला गेल छी। आ बाबा कहलकै ये होबे करते बौआ अपना सबके, तो तू बेसी हरर खटखट नहीं करिया। भाई, तोरा दिमाग नहीं हो बाबा, तऽ ई धिया पुता जी का छिरिया है, तऽ ई केना अपना धिया पुता कह देतै? कनिया देखो, एकरा अपन हमरा विश्वास एकरा लगा। जा बुआ, हमरा अपन विश्वास। जाइ छी हम दू। जा जा, हमरा शरण में। चल रुक ले मर्दबा, कह दे जा। घर तक ली तू जा नहीं सकबे, अतै से शमशान घाट चल जेबे। ढौआ रहती नहीं तऽ आइ निकाल हमरा धिया पुता होबे करत। तऽ ढौआ रहती तऽ एते बाबाजी के देखैली आइ, एते डॉक्टर लग गेली तऽ कहाँ भेलै आँय? ले भाई ले। हट, हम बाबा से बात। बाबा हे, एकरा तरफ से माफी मांगै छी, देखो तऽ। कनी खर्चा दिअ तऽ से कर हटाबऽ। है तू हमरा पैसा के घमंडी देखबी छे? नहीं काम करबू जो। ई तऽ पैसा घमंडी। बाबा। जो न तो मुंह में हम ला। बाबा बाबा बाबा, हे हे पैसा के के बात नहीं कोई कोनो काम करती तो दू पैसा लेबे करती ना हमर काम कर दत ना हम खुशी से जेउ से दे छोड़ दिन ओते केला तू भाषण ठोकने छै बाबा हो। हाँ। अब बेटा होते ना। हाँ बेटा होतो, लेकिन आप 50,000 रुपया लगतो न तो नहीं होतो। बैठ न तू 50 लेवा कि 75 लेवा? 50,000 कम में बेसी नहीं हो। हाँ पूरा फुल गारंटी। हाँ पूरा फुल गारंटी है, पेपर एग्रीमेंट, लेकिन 50,000 रुपया लगतो। तू कत देखला होगा जे हमरा बेटा होता? देखी बउआ, हम आँख मुन लिया तो तोरा कन्या के देखलो 6 महीना के बाद कोरा में खेलबी तो बउआ के, बुझला ही? बाते नहीं बुझी कन को बात हम नहीं बुझी की बात तू नहीं बुझी। 6 महीना में दिया पुता है बाबा। 6 महीना कहल के या 6 महीना भेला के बाद खेलब भेला के बोतल के मुर्दबा तो कहै छी भाई 6 महीना में केना भऽ जेतै? हमरा बुझायो कन्या ई पागल लगिया, तोरा न है इलाज के जरूरी, ऐ सार के इलाज के जरूरी। पहले एकरा ल जा। ये उठो ना यहाँ। हमरा नहीं उठो ना, हम कथी कहब? दो भाई ओना नहीं करना, ई धिया पुता बाबा है, हमरा सब था है, बैठना आराम से। अहाँ उठू ना, हम एगो बात आ गेलै। हे हो गेली बाबा से जे जानकारी लिए के छले ल लेली। सही में अहाँ पागल छी। चलू रांची आइ। हाँ हाँ बेटा होते ना नहीं हो तो आप हे बाबा कहला ये अभी न्याय बोलने करी के है लिए। ई मर्दबा के चलते हमरा बचनिया सुना तोरा हम पड़त। कहै छियौ रे बेटा भ जतौ, लेकिन 50,000 रुपया लगतौ। तो बेटा भय तो बेटा तिया 50,000 देबो। पहले 50,000 रुपया ला, भेला के बाद नहीं होय है। नहीं होता है? हाँ ला गाड़ी। तो बाबा तोरा पर हमरा विश्वास है। हाँ हम गांव में आ सकते कह सकै छी हमरा बेटा होती से। नि फिकिर जो न रे तू। हाँ? हाँ बाबा बड़ बुझनू खै गोटा 50,000 के नहीं दै छी। क्यूआर छ। अच्छा तो पूरे एडवांस से बाबा। कदिन अखन ते डायरेक्ट तब कत कत मोबाइल कत लाबन क दी छी? मोबाइल छी टेबुले पर छोड़ दे। क दिउ न कखन तो चल बाबा आज भाई जहां बैठल बाबा के ने चटका टटकी द देबै त हमरा विश्वास भ गेल। तो लाइन बैठल रहो, चल चला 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 चल। आके भूख लाग गेल, चली चली कुरकुरे खाए। नहीं चलू ना घरे। अपने दुकान है। नहीं खेबै। खा लेती त ठीक रही। नहीं खाए के मन है कुरकुर सब नहीं अच्छा खाए। छोड़ू नहीं कोनो बात। हाँ चलू। आ देखियो हाँ। अतः से एते है लव पार्क, जते छौरा छौरी सब जे लव करी है हाँ से यही पार्क में अभी है। त घूमा चलब। घूमा हाँ अपना सब लव करी छी से नहीं घूमा दोस्त छी नहीं। दोस्त जा नहीं घूमा नहीं जा सकी की। हाँ तो चलू ना। हाँ तो चलब साथ में। हेतै। एने आउ तो दोस्त, कथी एना एना कर छो? की हो रहा दोस्त है कथी भेल? हाँ वही सार छोरियो दोष होई रा। पहिला छौरी में कथी से दोष नहीं हो सके है? आय? या या हो दोस्त से, दोस्त से कोई बियाह करी है? सार त गाम में लबै छी त कथी गाम घुमा पर लाइ ले लिया सब। चुप कई सार अपना माई के देखावे ला ले लिया है एक रति दिमाग नहीं चलू तोरा ना हो। दोस्त घरे। कथी सब कथी छुए होती है दोस्त कहे हो हो दे छुए चाहे कुछ, तोरा कोनो मतलब मतलब तोरा मतलब तू त खास नहीं हो, मुहे पर हम कहब खास नहीं हो तोरा लागी। चलू ना कथी बकवास। बंदर कहियो आइ तक ला नहीं जानल के अदरक के स्वाद, बुझला? रे बौआ हाँ। जकरा हम एक बेर देख लै छी अपना नजर से ना सारा चीज बुझ जाइ छी ओकर। ए हो तू त देखे के ना बियाह कैला। हाँ त कथी त कहाँ अभी तक तकले एकोटा धिया पुता जन्मैला? रे पहले धाक धमकी दै छलै ने हमरा। हाँ तो हम सही लै छलियै। हाँ लेकिन आब अनाउंसमेंट कह कहै छै कोनो सार, कोन सार? पूरा गांव के कोनो सार हमरा नहीं कह सके है कथी कि धिया पुता नहीं हो, हमरा बहू के पेट में बउआ है, वो बेटा है पेट में त 6 महीना भ गेलै आ उहो बेटा त कैला तू देखे छो अंदर ग्राउंड से? अरे सार फुल गारंटी है कि बेटे होते, पैसा खर्च केने छियै। अखुनते से दूरबीन लगा के हाथ में। हाँ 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 सब क्या नहीं गेलिए ओतऽ हमरा आर के जते साइंस नहीं पहुंचल तते हमरा आर के धामी पहुंच गेल एतऽ गाड़ी। अभी धिया पुता छी। अच्छा छोड़ नहीं कोनो बात। आज कहलियो हा आ बेटा जे कहू नहीं हतो तब तो दू जूता मारी हमरा, दू जूता दोनों गाल पे मारी है हमरा। जूता नहीं का जूता की पुरनका जूता? तो अपना बाबू के जूता लबिहे आ वही जूता से हमरा मारी है। हमर बाबू वाला जूता से मर जाबा बुझला। हमर ये तोरा लागी यौ 4 फीट के चपले काफी। बहुते भऽ गेल, चलू ना आब। जाई कथी भऽ जाई गेलै? कहाँ बहुते कुछो बात। के ओ बात बात। हाँ हो रूपचंद भैया बात बहुते भऽ गेलो। सार हमरा बुझाइ हो सार हम जाइ छियौ छोरी- नइके छोरी- जूता कीन के छोरी राखब। नहीं, छोरी तोर दोस्त दोस्त नहीं यार, गड़बड़ बुझाइ हो कुछ। आ हमरो बुझाइ हो कि भाभी के पेट में तोर धिया पता नहीं हो। रे सार रे, हमरा बहू के तो फुल गारंटी कि बेटे होते, आ एकर कोनो गारंटी नहीं हो ठीके सार है। कखनी मौत कर देतो। टाइम पर। हाँ, छौरी सार दोनों हाथ में तलवार होए, मर्डर कर देतो। जान हो जूता खाए ला छौरी सब तैयार लगी है। है, हम बियाह करा देबो। तू घंटा करे बा हमरा। दिमाग हंसै गेल सर। ओकर नहीं दिमाग खसकल है, दिमाग हमर खसकल छल जे हम यहाँ रुकि गेलियै। हाँ चल चलू पागल छी। My ये my. हाँ बोली बुढ़िया सुन तो नहीं रही है। नहीं छी कहा ना। कनिका एक लोटा पानि लऽ आउ ना। हाँ कथी कहल या? एक लोटा पानि पियाउ ना, बड़ी तान के प्यास लागल हमरो आ बौओ के। कहाँ दुन बौआ के प्यास लागि जाए। हाँ है एक लोटा पानिओ नहीं लऽ के पी सकै छै अपना से। नहीं नहीं हमरा एगो बात यहाँ कहू, हमरा पेट में हब बेटा आ बेसी जत टाइम टाइम करब तो हम चलि जात रहब नहिरा, बुझली कि नहीं? पोता के मुँहो नहीं देख देब। जे जे कहै छी से चुपचाप करू, जोर से नहीं बजाय हमरा दर्द हमर करे। कहे के मतलब कथी भेलै या जे दुईटा टहलो करऽ पड़ै छै पेट में बौआ रहै। हम नहीं करबे, हमर बेटा धंधा राइते निकलते देख लेबे। चारिटा टहल करी कहियो ना काम करबाबे के मन है हमरा से। गे सोतिन बेटी ओते दुआरा मजबूर भ जाइ छियो, नहीं तो तोरा हम काम कर दै छी। देखी रखी हम सब सुनै छियै, काम कहियो दै हा गढ़ो पर ही हा। हमर बेटा कुमार ही अपना मम्मी के कते आराम देने है। आ होती तो यार पलंगरी पर से उतरबै नहीं हम। लाओ ना पानि जल्दी। बड्ड करे मिरचाइ धर पड़ती साँझ पर। ओ बाबा आन देबी तब। बाबा आइयो बारिये में। नहीं नहीं उम्हरे राख। कथी भेल? अतः ये बात हम ना कहबा। ए एकरे ने बाल बच्चा होय हो, आ टेंशन नहीं ला, हम छी नहीं भ जते बेटे होते फिक्स है। बाल बच्चा कहाँ देखाबे एलियो ह? गे my गे my, हमरा बियाह हो नहीं भेल है, बाले बच्चा पर चलि गेलै। बच्चे में बच्चा केना भ जते बुढ़बा? त कथी भेल? बैठ ना, कहाँ कहै छियो बैठ ना, बैठू ना। कहलियो बाबा। हाँ बड़ टेंशन में रहै छियो एहि सुखलैया के चलते। कहा ना कथी के टेंशन छै? जेहने खाई तेहने हक दे है, कनको देर नहीं पेट में रखी नहीं देह में लगाबी है। आ बौआ तू एको रति टेंशन नहीं ले, उ समस्या हम क देबे ठीक। उ समस्या नहीं है। कह ना तब। समस्या ई है हाँ कि हमर दोस्त है, हम एकरा गर्लफ्रेंड जान परान सोना मोना टोना सब जान मानी छी। हाँ आ ई दोस्त मात्रे मानी। दोस्त मात्रे मानी। हाँ तऽ केना की पटतै, कोन उपाय कह द ना। आ ठीक है, तो अया ठहरा रह, ठहरा रह ओना पीठी पर केना रहता। आ कहले उठू त हाँ बाबा ओनाहिते ठहरा रहो। सात जन्म नहीं टूटे। चुप ना। कैस के बनवा दिया तू के। ओ बाबा यनहर से घींच के यही में धर ना, तो अपना ला धरी छा। चुप ना, तू अभी नहीं बुझबे। ए नहीं बुझबै। अब बौआ कनी आँख मुना था। अब देख हम मोटा जेबै कि ने बाबा? हाँ सब मोटा जेबा, अब हाथी बन जेबा। अब बौआ अब आँख खोला ता। बाबू हाँ कतऽ छी हमरा? बाबू बाबू ई नहीं पहिने अनहराबू। हाँ हम छी बाबू। हम अहाँके चिन्हबे नहि करै छी। बाप हमर बाबू के कह लेल कि बुढ़बा काबू, हम बुझि गेलियै। यार चुप ना, भी लव कहानी शुरुए भेले त काना लगले। आइ हो सार बाबा, हम अपना लागी कहलियो सेटिंग मिल बाबा कि तो अपना लागी। रे गदहा, अभी तक नहीं तू बुझला है। एकरा कने दिन हमरे ला रह दही, एकरा लव के क्लास देबै, आ क्लास में जे पास भ जेतै त तोरा ला भेज देबौ, तब उहे क्लास तोरा देतवी। हे बाबा के बाबू। हाँ। ये चुतिया लिखल है। तऽ हम क्या ने गेली चुतिया लिखल है कि कथी लिखल है? बुझ गेली, बुझ गेली हम। कथी बुझ गेली? बेकार में हम ये चलि एली, हमर बाबू के बचाबऽ पड़तै। सार बुढ़बा तोरा हम छोड़बू नहीं, रुक। छोड़ि दियौ ने बाबू, ओकरा के छलै ओ? केना बजै? छोड़ू ना, के नहीं के, बैठू बैठू, अहाँ बैठू बैठू ना यहाँ, बहुते दिन बाद अयली है। घरे जाब हम, यहाँ नहीं बैठबे नहीं। आ घरे जाब त चलो चल। वाह बाप, कते नमकीनी पलहिनिया ये दसई में मांस ल लग गेले सबके घरे से। अखनी कहले चल हमर बहू एना अवस्था में, त कहे बोलू होय दही होय दही तब हम आयब। गब कथी कहिए, मुंह से त हमरा दुर्भाग्य निकलिय, मन त जरा देलिय। हम डॉक्टर लग नहीं गेलिए, पहले ओकरा लग गेलिए। आ एकर भाव तेरा 420 में है। हे बही के दैया के दैया रूपचन के बोली हमरा सीधे लागल गोली। बड बड़ाई करी छलै, ठकुआ छलै करने से हमरा बेटा होती भेल कथी बेटी। ये रूपचन के लेकिन से बनतारा वाल के सब बिसरि गेल छियै। ओ, हम अहाँ के बिसरते गांव में? नमकीनी के नहीं कोई बिसरे। एकटा बात करू त तलहा सुन बड़ाई निकल से तलहा सुन के पेट नहीं भरी हवा हाय। हमरा से बेसी बड़ाई त अहाँ करने घुरत रहै छी। हम त बड़ाई नहीं कर छी, तैयो लटले छी। अदास कम भ गेल बा। कथी रे बादल लोग सब टोला पूरा कथी रे बादल हमरा बेटा होती बेटा आ कथी भेल? त कथी बेटा होती त बेटा कहने छी, बेटा होते त होते बेटा। बेटा होतै त? मुदा सपना देख छी के भंगिया गेल छी। कते बजने छियै जाय दू। ये रुकू ना, अपने के पर कहै छली हमरा बेटा होते बेटा होते, कथी भेल? बेटी भेल। बेटी भेलै। हां लबरी मोगी कहीं 7 लबरी के मोगी, तू एक लबरी छे गे। पर तोर बात हम पतियाब। कोई मैं हमरा लबरी कहै छियै? हां त कथी? ये अपना आँख से देख लिया बुझलियै, अब यहाँ के घर से ए, हम अपना आँख से छी, बाबा से गारंटी लीबे ने कि हमरा बेटे होते। बाबा कहने हमें बेटा होते। ऐ, देख मांगे लिया सा। बेटी कुछ बेटा जा ना जाओ देबे करू। बेटा का नाम रखबे देखली फिर चल। फिर चल। हाँ। भेल बेटी के नाम रखबे है, बेटी का फिर चल तैयो हो बड़ियो भी घुमान करम जा यार टोला में कहियो। ये दे कहां ककरो दे का की हे हमरा लक्ष्मीनिया पोती भेलैया यथी न देखै खातिर होते होते। ए कनिया छा कनिया हे आबन आबन हमरा पोती भेलैया तो खेलाब ना। गई गई हे दीदी हमरा पोती भेलैया यथी न देखैला। सही बात है, हमरा त बेटिए भगल रहो सर हम ठक लेलक। सबके कहि देलिए देखैला सब से सब चल चल। सच में बेटिए भेलैया? हां बेटी भेलैया। अरे तो मन केले छोट भ गेलिया। सर कहाँ है बाबा? ई सर है बाबा कतऽ? हमरा सर बाबे सुझाइयो। के बाबा सुझाइयो? पोती भेलैया हमरा, हम त जाइ छियै। हमरा पायल सब हमर सपना सपने रख देले। अरे कथी सपना सपने रख देलको? गई गई एगो बाबा लगाल रहिए 50,000 रुपया सर क्यू आर से लेलकै मोबाइल से मोबाइल। हाँ। हैं? आ उ सर बाबा हमरा कहलक कि तोरा रुपचन बेटे होतो, आ केना बेटी भ गेलै? अरे बताबै देखी नहीं होय सब बढ़िया, बेटियो भेलो कि नहीं, घर में लक्ष्मी एलो कि ना तो खुश रह। नहीं हम खुश नहीं छी, हम खुश नहीं नहीं रह। ओइ सर के पहले कटबै तब हम खुश हुआ। हम जाइ छियै टोला के 4-5 गोरे के और कहि देबै आ छठियार दिन तऽ भोज करबे करबै। केकरा कहबे आ के पतियते? ए भोले बाबा पगली छोरी गईले बाबा के पास हो भोला बाबा, वही सार के तो पनाला बोला छोड़बै सार के काट। भोला बाबा पगली। अरे भाई तू जूता मार ले, बात पे कुछ कमी है, पहले तू जूता मार ले हमरा। नहीं अभी हम मारबो, अभी हम ही मार खाई के मूड में छियो, तू ही मार दा। कैला हम तोरा मारिया? ओ एगो सार बंटावा बाबा के गेलिया उ जेतुनी कह चलो गारंटी वाली के? हाँ ओ छौरी दिया कि तोर गर्लफ्रेंड हौ। हाँ? त गर्लफ्रेंड त नहीं छले, बना भी ला ओहि बाबा ला ल गेली से सार उ अपने बना लेलकै। आ तोरा छोड़ देलका? हमरा चिन्हबो नहीं करियै उ छौरी? हाँ पूरा काबू में क लेलकै हमर। सार तू तो तोरा ढोत वो खर्चा के लिया। ढौआ नहीं खर्चा के लिया, फ्रीए में कब्जा क लेलको। ये मेरे सार तोरा तो फ्री में सार हमरा ढौआ ल के हमरा बेवकूफ बना देना। कथी कहने छलू ना हमरा बेटा होते, सार बेटा नहीं भेलै बेटी भऽ गेलै। ओकरे भर पर तू कहने छल हो तो हमरा कथी कहै छै? आब हमर दिमाग नहीं काम करी, हम तो कहै छियै चल नदी में दुनू कोई मर जाए। अरे कैला जेबे अपना दुनू कोई मर, एना कर ना चल ना ओहि धामी ल। कथी कर? तोरा गर्लफ्रेंड के लाइफ देबो आ हमर बेटा कतऽ है सार के हम मंगबै, चल ना। आ चलि अते हमर गर्लफ्रेंड। सार जब उ बेटी द सके त बेटा के लानी द सके है आ जब तोर गर्लफ्रेंड ल सके तो तोरा द के लानी सके हो। हाँ भैया चल ना सार जल्दी दौड़ता दौड़ना। ये अर्जुन आइ कथी सब लगौने छियै? बाबू अहाँ बात नहीं बुझै छियै, हम अहाँ खातिर रहते कहने छियै। कारी छलियै उज्जर भऽ गेल छी। बाबू अहाँ के कलर में हम एलियै, कतौ जाइ छलै ने तऽ नहि नीक जोड़ी लगै छलै ताहि दुआरे। ई कोन अहाँ लाठी लेने छी, ई कोन ड्रेस सब पहिनने छी? हमर अर्जुन तऽ एना कहियो नहि पहिनै छलै, जींस पैंट लगा कऽ घूमै छलै। यौ ई छज दुआरे हम पहिर लेलियै। देखो देखो बढ़िया देखो लगी ना? सार के यादा से ही भूल रहल है, उ सार ओकरा घींच के लबी है। देख कोन फुट्टा बाबाजी, हमर अर्जुन तऽ इएह है। चिन्ह लेली हमरा। कतऽ छलै यहाँ हमरा एकरा? ई के हो बौआ? ई हमर बाबू है। चिन्ह लेली क्यों? ना कोई बेटी है कहै साथी है। साथी साथ हाँ तो बाबू कहलो प्यार से हो भैया। देखी देखी बौआ लव के क्लास एक दऽ देने छी, कते टैलेंट भऽ गेल हौ। अच्छा ठीक है, नहीं कोनो बात बाबा। हाँ। दऽ देल हो नहीं, नहीं कोनो बात। आब हम सब तोरा हाँ। लात जूता के क्लास देब। जा। आ वो क्लास हैं? हमरा कथी कहने छला? क- बिसरि गेला सार, हम पागल छी, हम ई रांची जाओ। कथी भेलो से? तू हमरा कह जन ना। हाँ। सार हमरा बो के बेटा कहाँ भेल? बेटा बेटा कहाँ भेल? बेटा कहाँ भेल? रुक सार बेटी भेलिया। हाय बेटा भैया कहाँ ला जल्दी कतऽ बेटा के रखने छियै? हाय हाय कथू भेलो ने? कहलियौ सार जौए दे हमरा। मार भैया मार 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 मार। ए मार सार रुका ना धनिया मार दे। कथू भेलो तो कोनो भेलो ना? कथू नहीं। आय 50,000 रुपया चट सीना आई में क्यू आर कर। क्यों? जी हमर 50 लेने छे सर, हमरा ओना तो बेटी होइत। 50,000 देना ओकरा समझावा ना। 50,000 50,000 एहिमे धर बाजी। 50,000 चुतरा पे एकरा हमरा मारे दा, हम मार सार के। 50,000 दऽ देब। मार सार के। ई सार त किनते हमरा धिया पुता लागे सार, हम त एकरा में कोनो सार सार होइला नहीं तू। होते। हाय नहीं होइ छलू तऽ फोन भेलू ने बेटी, बेटा होइ तऽ 50 लै छियै, बेटी भेलू तऽ 25, हम 25 दऽ दिसू तोरा। चल 25 रे सर। हाँ। 75 लेबो आप। आँय? 25 तोरा से बेसी लेबो आप। हाँ। तोरा बाप के दिया पड़तो सर, तू गारंटी लेने छे। बाबा बाबा जबी हो के ओ बाप अर्जुन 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 हाथ में छू, अपने हाथ में छू पहले, ये हाथ से हमरा पाई लिए दे। पाई लिए दे पहले। चला पाई दऽ दिसू। आँय? हे हम कह चुका थे। हाँ। बाद में पाई ला, पहले मार सार के, मार सार के। ताले मार हुए ताले चलो अपना। हम अपना बाबू के तोरा ढवा लिए क्यों ना? हाँ, हम ढोआ त बिसरा गेल छै। घंटा ला हमार मार के आदला मार दे। ए केना मार के आला झाड़ा ढवा दे छियै। हाँ, ढोआ दे दे, ढवा दे छियै। दे अर्जुन, दे। जाइ छी ढवा दऽ दे घर। ढोआ धर, ढोआ धर। हाँ, चल। ढोआ धर। सार धिया पुता था, धिया पुता रह। अखनी बाबाजी पंक्ति नहीं कर, बूढ़ होया त करी। समझावा न सार बाबा गिरिए छोड़ देते। अहाँके कुछो कहलक तऽ नहि? नहीं हमरा कुछो नहीं कहलक। आ ओकर ड्रेस देख हम कहली यहाँ ई ड्रेस केला लगौने छी? हाँ। के छी अहाँ? तऽ कहती हम अर्जुने छी। अर्जुन अहाँ हमर मुँहो नहि देख के चिन्ह लिअ। कहली ओकरा हमर अर्जुन तऽ कारी है के अहाँ उज्जर छी के, तऽ कहती कि हम उज्जर अहाँ खातिर उज्जर भऽ गेली। आरो कथी सब कैले कहू न? आरो कुछो नहीं, मात्र उहे कहै छलै कि याद हब नहीं? हाँ सभे याद है हमरा। पक्का? पक्का। चलो अब टेंशन नहीं है। हाँ, चलू। चलो।